गे भैंस गेले गे। आब की करे बोल हैं? गई हम कहलिए सुखाई टाटा ये भगवान नहीं होते जे दिन बैठ लेलिए हे एना कर कथी तू कोना रहले आ हम गीत गाबै छी। तबे बड़ चलाक मानै छै। कथी? आइ गे गे ओहि मर्दबा के जहन कोरा लेल तऽ हमर डाँटी सरकि जाय। डाँर सरकि जेतै केहन बात बजै है आ या डाँर बरद के सरकै है भाई। एना कर आदि मीठा खिया देबो हम जे कोरा ले। हाँ, आदि मीठा माने पसंद और कहियो का अपना कन्या वाला चोरा के दसमुला के सीधी पी ली। अगर दसमुला के सीसी चोरा के कैला पीबै हमरा कहना दुर्गा पूजा समिति सब चकचकाइ है जकरा कहबै एक कार्टून दसमुला लिस्ट तोरा नाच। हे जान बचल तब तब ना हैं हम नहीं लेबो ओकरा कोरा बहना कोरी हिला कहो। हां कथी कहले कनका नसे में के रहते। हां कोई नहीं कोई केना बुझाइ है या बुझाइ है केना जेना कमला जी में पीलर ढालि के छोड़ि देने रहै। अब पीलर उठा है पीलर महाराज गोर लगै छियै कोरा पता हमर बाबो नहि लऽ सकतौ तोरा बोको पर पीठी पर बोको पर ठीक है तोहर के पीछा लाया बा बैठिया बैठा बैठिया बैठा ना ठीक से बैठै छी हो। है बोको पर बैठा कहै छै छाप पर कहै छै हो अते ऊपर हमर बापो के नहि बैठल हेतै। वाले मेरिए के घोड़ी जन्म रहे बापो है नहीं ऐसा नहीं मन झुक जाइ छै। हां सही बात कहला। हे कनका आरो झुक जा कनका आरो बस कनके आरो हे हो कनका आरो सुति रहू नीचा ने। हे लेबर मिलता तब बताओ भाई। ओ बाबो देखी गए अगर एक बच्चा के बाल भऽ गेलै अखनी लेवल खोजै है देखी रे निर्लज जा अपना से अपना गाड़ि लै छै कैला कहले बोको पर बैठा हम बैठे जाइ छियै सबसँ नीमन तार नहि दिए छै। हां ओहि पर भऽ जा नीक सँ ये बौआ हे नीक सँ पकड़ि लू। गए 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 बुझा गेलै जेना टॉयलेट के छत टूटि कऽ गिर पड़ल रे। है नीक सँ पकड़ ना आ पिचोय में आकू हे ला हे ला कहते ये सखी जी जब बात कही ले तो हिम्मत कर 5 लाख के बात जान जाए तो जाए प्राण नहीं जाए। हाँ। हमारे सब पत्थर में का तो बचिए नहीं बचिए। हाँ नहीं बचिए। अरे बता दे ना बाप के हल्ला कौन है बाप के कही बाप है हम पमरिया के पदा गेले लोग पूछते कथी के हल्ला तो कहियो ही पानी के हल्ला गई तो तो हल्ला के ले छै देख ई तो हवा बतास है तो कहियो ना फूस फास निकल जाए है। तो ये बम जका फुटलैया तू तो नहीं उठले है ना तो ये हम तो बैठिए नी। हाँ तो साइड भज ये भाई तोरा छुछुआ दे बैठो बैठो। ये ये गोटी खा के छले बाबो कहियो छुछुना खैने छलियै छुछुना आइ गे तै दुआरे सराय सराय मोह मोह के हो। रे तोरा की कहियो तो हमरा पक्ष में जे कोई बचियाही तो पक्ष में ये हम तोरा पक्ष में छियौ। बैठो बैठो को पर से जाए ये हां पछा में नहीं बैठो हो नहीं बैठना हम गाड़ी भऽ गेल। हां साइड भजो ओ फुटलो ना तो बच गेले है आ तो रॉकेट से छुटल तो चल जेबे अंतरिक्ष में। अरे उठा ना बम निकलैया कैला आ तो फेर उपाय देबी त आ जा ई डराइ है ये के आ ये पद सुंघा के देखी पीछी पर लटकल है तनिको लाज नहीं होइल आम उठा बुझाइया सुआद लगे है धोती के कि जहाँ रे कॉफी उठा रहा था त जनमा नहीं बारूद खेले औ बा औ बा के सखी गई के चाबस के चाबस एहि बेर हवा लीकेज नहीं भेल सबके सब बड़ ध्यान आई पढ़ीबा के हमर पछे ने ध्यान है जे स्पीकर में फूटलै कि नहीं फूटलै साउंड नहीं रहल है ठीक से बैठन अगर केहन पहाड़ के जनमा के हमरे लागी रखने छलै रे ठीक है गे आ देवकी यशोदा कोनो आइए बउआ हाँ ये भौजी चुप रहिए चुप नहीं गई गई ये ये ठकन धमका कहीं पे आइए केना गिरा देलिए कहू त अगर तोहर शपथ कहै छियौ हे कृपया अगर जानि कऽ नहि गिरलियै बौआ ओकरा हमरा बुझाइल केना जेना पिट्ठी पर सँ कदीमा गुरकि गेलै हँ अगर केना तऽ गुरकि गेलै सीधा कतौ आओर नहि पकड़लियै जे राखि लितियै आनो हाँ हो बिया तऽ नहि निकललो नहीं आब नहि गिरेबै आब बैठ कथी कहलक तोरा पर तऽ केकरा पर टाइट हुआ ना या भौजाइ तऽ जाना मरि जेतै ये आय ये हमरा पे बैठुआ मर भाई तो हटू ना आ तबे रबू रबू तेरा ये तेरा इंतजार था तोर बहुत छी हम ना तब ए ओ खोज के छी हम फोका दम में दुर्गा पा दे मुर्गा भूस भूस ओहन बात नहि कह सकल छियै आ जे ओना खसलै हँ कनिका टांग देखिए हँ देखी दीदी टांग देखी ई एकर गोर है कि मुर्गा के लेग पीस लेग पीस देखा एना घूमल है। कहता वो हमरा डाँड़ पार कहता तो पातर छितर छै तो उठा ले रही लही गई कहल के कोरा में लऽ के नचा दही तऽ हम कहलियै हमरा ओतऽ नहि सम्भवतै आ जब पिट्ठी पर मोट के बड़ा बात कहलियै तऽ एहन एहन तऽ चारिटा मटवा के हम बोकि लेबै हां ये ठीक बात कहलिया लेकिन हमरा पूरा विश्वास हब अहाँ बैठिए अगे पलटुआ पर चट्टे पलटि जाइ छै ने खन ओकरा तरफ खन हमरा तरफ बैठ अभी तऽ अहाँ ए मर गया तोरो इच्छा केना रहतो लागल तोरो इच्छा हम पूरा कऽ दै छी देखै छियै बाबा हाथ के कोदारि एहिना हल्लुक हाँ चुप तोरा भी कहीं छियै आइ हाय हम धान के बोझाइ छी जे दुना एक कोसी छै आराम से पकड़ जैसा कि हाँ तू सोहर पर ध्यान रख होते ले हाँ बच्चों का ये बच्चों के उठा चुप करना गाय भैया गए एकर देखी ना कन्या के नाक से खून बहे है बन बन अरे मर्जी वाला अरे लोग पौधे है तो हवा छोड़े है कि ईटा रोड़ा फेंके है नाक छेद भऽ गेलै ये हवा चल रहा ओए ओ हवा गेल चुप ना अगे नहीं कुछो भेल कहिया पर पर आ गेल ऐ, झूठ लोक दादा पड़ोसिया नहीं रहे है तो बजे दीदी कहीं सरकार जकर शीशा के घर रहे है तो दोसर घर पर पत्थर नहीं मारा चाही आगे अगर हमरा गैस निकलल तऽ एते बवंडर केलकै एकरा तऽ सिलेंडरे फाटि गेलै आँय चुप न जो कैला सुपू कैला चखरी चखरी उड़ि गेली छोड़ि दू ये सखी गई हम के चले छोट से मर्दावा है तते भारी हो लेकिन नींद बुझाई पहाड़ से बेसी बड़का जुआइ लेली अही जल्दी से कर मरद है हे हाँ विध पूरा भ गेल हाँ हाँ आब हे हमर जान पकेस्ता छोड़ दे जाए बच्चा के नचाइए देने है हाँ नचा देली हम पूरा नहीं लगे छोड़ सकते एना कर ना हाँ के हाथ पे बिना हो जा मतलब मतलब कि छोड़े लिटा चल जा बैठ किछो करा नहीं मिलते बैठ ना जा हमरा त चाही हाँ ओ कत पैसा गेली अपने ले हे बजरंग बली कनका हिम्मत हो पाइल पाइल हो गए भर या बजरंग बली के नाम लिया ये सकी गए हाँ गेली संभाल ले हेल्प कर ले ना 5000 के बाद हेल्प सकी गए हाँ गेले कुछो नहीं भेलौ गे बेकारी किया तोरा जब बूझल हो जे सिलेंडर ब्लास्ट भेलैया तब तो अपन झरकल मुँह कैला ओकरा पछुआरा में धरा जाइ छै आँय? आरो झरक जेतौ सयो नहि चिन्हतौ ये हे हम तऽ कुछो नहि बुझै छियै जेहने हमर घर के नहि लिया सब करबै तब जाय दे अब तऽ पहिले कोना प्राण बचतै तब ने ले नाच कर ला ला ना रे कुलू के ला भाई तेरा मेरा तू सारा प्रेम को साथी ला ला रे कुलू के ला भाई तेरा मेरा तू सारा प्रेम को साथी ये बौआ हाँ ये भौजी ये बचल की गेल चलि गेल ये हाँ ये चलि गेलै कथी करियै जाय दियौ नहि रोकियौ ये कोना के छौड़ा छौड़ा भऽ गेलै टेंशन नहीं ली पानी का खूब बढ़िया से खदका दो जब बुलबुल्ला निकलऽ लगतै तब ओहि मरद के पनाठी बोरि दियौ ठीक भऽ जेतै ये फोटा नहि भऽ जेतै फाँका कैला होतै तोरा घर के मरद हो से मरद हो ओए से बाबा होय पानी में कुत्ता को नहा के खेलता होतै मोने हरदी कैला या तऽ चाउरो गिरा दियौ हाँ गे हे चल गया खिचड़ी बन जाता आ सब पर चाट ओ हाँ कहू कक्का तऽ भऽ जो कमजोर भऽ गेल छै बैठे हैया होतै हाँ जल्दी से निछाड़ पिछाड़ सबके ओरियान कह देखे दीदी आवे हुनको वाला बात नहीं कर हाँ पूनम कुणाल हुनका तरफ से 101 रुपया के निछावर धन्यवाद। देखी दीदी जब मर्द के अपना भाई से भेंट होई है तो कहतो कथी केना है भाई हाल चाल काम काज केना चलै है भऽ गेल। आ जानी के जे अपना बहिन से भेंट होता तो बहिन के ऊपरी से नीचा तक निहारैत रहतो एना कऽ जे हमरा बहिन के कोन विपद पड़ल कोन नहि। तहिना यश